जय हो शारदे भवानी। नमस्कार, प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना और अहाँ के लेल नया ब्लॉग लऽ कऽ एलहुँ हन। और एहि ब्लॉग में आइ अहाँ के देखा जी आइ जेल से केना छुटथिन देख लियौ। जेल से जे छै से रिहा हेथिन आइ चुनालाल जी, वीडियो में अहाँ सबके देखऽ के मिलत। अखन जेल के शूटिंग हेतै और जेल के लेल तैयार कयल गेलै हन अथी। और एहिमे जे छै से जय माँ। और एहिमे जे छै से की कहै छथिन, कास्टमे फोफी जी भी छथिन जे ससुरालमे हिनकर सरहोजनी बनल छथि। और 420 आदमी रहै छै चूनालाल। नमस्कार। चूनालाल 420 अपने सबके वीडियो देखऽ के मिलत ई अहाँके जे छै से ए एम फिल्म प्रोडक्शन पर, बुझलियै? चूनालाल हम एहि वीडियो में शोधै छियै सबके। और इम्हर सारू के भूमिका में जे छै से इम्हर झूनालाल जी छथिन। झूनालाल के सेहो देखऽ के मिलत। झूनालाल जी, की कहऽ चाहबै वीडियो के बारे में अहाँ? एहि वीडियो के बारे में कहबै इएह दर्शक बंधु के, हमसब नया एगो वीडियो बना रहल छियै चोरी आधार पर। हमर साढ़ू छै। आब साढ़ू जे करे नहि करे, ओ जेल से निकलतै। आ तकर बाद फेर अथी करतै बदमाश। जे जेल से निकलै छै, ओ बदमाशी केनाइ छोड़ै नहि छै, ओ आओर आगि बनि जाइ छै। ओ आओर मतलब जेल से निकलै छै और आगि बनि कऽ निकलै छै। कहऽ के मतलब बदमाशी कऽ कऽ जेल गेलै और जेल से निकलतै तऽ और ज्यादा बदमाश बनि जेथिन। हँ, ओ आदमी खुद कहाँ होइ छै। ओ से वाला बात छै। और देखियौ। तऽ नमस्कार, प्रणाम, गुड मॉर्निंग, गोर लागै छी अहाँ सबके। हम सब देखियौ सुबह सुबह आब शुरुआत करै छी वीडियो बनबऽ के। अहाँ सब केना छी? उम्मीद करब कि सही हो और हमरा सबके वीडियो देख कऽ हंसैत हो। फेर बुझाय जेल से एगो आदमी निकलि गेलै। नहि जा, ई तऽ राघव जी छथिन। प्रणाम, गुड मॉर्निंग। देखियौ, बड़ा ठंड लागै छलै, ताहि दुआरे हेलमेट के सहारे एलहुँ हन एतऽ। तऽ ओ हेलमेट लगेने छी, देख लियौ। अहूँ सब सीख लिअ जे हेलमेट लगा कऽ ही बाइक चलेबाक चाही। भले नजदीक में घर छै, तैयो हम हेलमेट लगा के एलहुँ जे अपना सुरक्षित रहे। देखियौ, हमेशा जे छै एहिसँ की हेतै, सिर बचाव रहतै हमेशा। सही बात छै। कहै छै जे सतर्कता गई आ दुर्घटना घटी। बिल्कुल बिल्कुल। ताहि दुआरे जे छै से। आओर देख लियौ, जेलसँ जे छै से आइ रिहा हेतै चूनालाल। चूनालाल जे छै से आइ जेलसँ जे छै से सियार जेलसँ आइ रिहा हेतै। एहिसँ पहिले अहाँ तिहार जेल, बिहार जेल सब सुनने है, लेकिन ई सियार जेलसँ रिहा हेतै, सियार जेलसँ। आओर हिनकर मौसाजी सेहो छथिन। कहाँ छथिन हमर मौसा? मौसा अथी जे छै से हैया छथिन, हैया देख लियौ। ई बुझाइया कथी खोजि रहल छी अहाँ यौ? चुनौती बुझाइ हेरा गेल की? नहि हो सरकार, चश्मा खोजि रहल छी। देख लियौ, ढोरबाजी के चश्मा हेरा गेलै हन। ढोरबाजी के देखियौ, ठंडी लागल छै जे ढोरबाजी एकदम पूरा टाइट में छथिन। गुड मॉर्निंग, नमस्कार, अपने सबके गोर छू के प्रणाम कर रहल छी। आइ जे है बढ़िया धमाकेदार वीडियो जे है बनाबे ला जा रहल छी। चूनालाल जी 420। 420। ताहिमे हम जे चूनालाल जी के मौसा के किरदार निभा रहल छी। अपने सब जे बढ़िया जकाँ देखल करब और चैनल के साथ हमेशा बनल रहू आ लोक सबके शेयर कऽ कऽ सेहो भेजल करू आ बढ़िया बढ़िया जे है कमेंट में बात सेहो लिखल करू। देख लियौ, ढोरबाजी पूरा फुल फॉर्म में छथिन। आइ तगड़ा वीडियो बनाबै के अथी में छै। दियौ, इम्हर बंदूक जे छै से सेहो राखल छै। पुलिस बौआ रहलै हन कि कखन कैदी घुसतै आ ओकरा निकालबै। रोशन बाबू छथिन एकदम जे छै से जे अथी जेल के सिपाही छथिन बनल। चलू, बहुत तऽ दर्शक बंधु, आइ बिल्कुल अलग हटि कऽ हमसब चाहै छी कि विषय वस्तु हमेशा चेंज रहै, ताकि अपने सबके देखऽमे नीक, देखऽमे जे छै से बढ़िआँ नीक लगै आ बढ़िआँ बढ़िआँ वीडियो अहाँ सबके बीचमे दैत रही। तऽ आइके विषय वस्तु हमसब बिल्कुल चेंज कऽ देलियै हन। आइ जे छै चूनालाल 420 ई वीडियो जे छै से ए एम फिल्म प्रोडक्शन पर रिलीज हैत, अहाँ सबके देखऽके मिलत। बहुत ही सुन्दर वीडियो छै, जरूर अहाँ सब देखब। देखियौ, गाँव घरमे एक एकटा आदमी एहन रहल कि 420 रहल, 420 जे आदमी रहल ने, ओ केकरो नहि छोड़लक। ओ अहाँके सर कुटुम्ब रहए, अपन रहए, पराया रहए, ओ 420 करिते रहै छै। उएहके चूनालाल जी। जी हाँ। चूनालाल जी एहिमे सर कुटुम्बसँ लऽ कऽ गौआँ घरुआसँ लऽ कऽ एतऽ तक कि मौगी तकके जे छै से ई 420मे ठकि लै सबके छै। ठकि के अपन पार भऽ जाइ छै। एकदम ठक ठकैवला जे छै से धन्धा करै छै। तऽ बुझलियै? उएहके बारेमे अखन देखायल जेतै। देखायल जेतै जे एहि तरहके कत। आब हमसब शूटिंग स्थल पर चलै छी। देखियौ जेलके, चलू अबै छी। आब अखन जेलवला जे छै से शूट हेतै आओर नया जगह छै, लोकेशन बिल्कुल चेंज छै। आओर एतऽ फार्म हाउस एतऽ तैयार भऽ रहल छै। लोकेशन सब अखन चारो बगल जे छै से बाउंड्री सब छै। आओर देखियौ, जेलके सीन लैके लेल हमसब जा रहल छी। अखन बड़ा चीटिंगके साथ शूट कयल जाइ छै। आओर कोन नहि तऽ ओतऽ आरो शूट सब हेतै, ओहिमे देखा जाइ छै ने। आ एहिमे ई नहि देख, ओ लोकेशन बार बार यूज आबि जेतै ने, एखन आरो देखेतै। आ ई सबसँ अलग भेलै आ एहने रहै छै कातमे एकदम ओ। देखियौ, एक जेलके गेट। जेलके गेट एकरा अहाँके देखायल जेतै इएहमे सँ निकलि कऽ एतै जबकि अगर हकीकतमे एकरा खोलल जाय तऽ ओहि साइड किछु नहि छै लेकिन एकरा देख लेल जेतै जे ई दुनू साइडमे सँ कोन साइड एहि साइड देखियौ खेत छै लेकिन एकरा जेलके सीन शूट करबै तऽ केना करबै आब देख लियौ आब एकरा बन्द करियौ तऽ जेल एकरा बन्द करियौ तऽ देखियौ आ एतैसँ जे छै से ओ निकलि कऽ जे एतै आब गेट खोलियौ तऽ आ चुनालाल निकलि कऽ एथिन हँ आबियौ देखियौ एतैसँ निकलि कऽ एतै चुनालाल जी ठीक छै देखै तऽ एकरा जे छै से एहिपर मे एगो अथी लऽ कऽ लिख दियौ इम्हर आउ पकड़ू तऽ एकरा जे बाहर निकलि जाउ लिअ आरामसँ आउ अहाँ सब अन्दरे रहू निकलियौ निकलू इम्हर निकलियौ जल्दी अहाँ झूना लाल नहि रहबै उम्हरे रहबै किएकि इम्हर एहि परमे लिखऽ पड़तै कपड़ा एगो छै अथी कोयला कोयला रहितै तऽ आओर बढ़िआँ रहितै कोयला लाबी झूना लाल जी कोयला लाबियौ झूना जी ऐसे नहीं लिखते हैं नहीं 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 ऐसे ऐसा नहीं वैसे काला से निक लागत ऐसा नहीं नहीं अथी करू नहि काला पर ई से नीक लगतै आय लिख के देख लियौ मिटाए पड़तै नहि एहि पर पर ढेपा अथी लाउ तऽ माटि के CR jail Bihar jail Tihar jail CR jail कथी कथी लिख ढेपा देलियै ढेपा लाउ ने ढेपा खोइ तऽ ढेपा ढेपा दीजिए माटि दी ना चुरा जायत मैं कितना लिखा है लिखाइ है दियौ ने बड़का बड़ा पैक कर लिखाइ है लिखाइ छै आ नीचा के नोचल ना चल कलर पेंट भरती हो तऽ नीक लागतै ठीक छै हे रंग रहितै तऽ आओर बढ़िआँ लगतै अपना ओहि घर पर तऽ रंगो छलै जेल छै पहिले फेर दिअ पड़त के रोड एतने दूर पर है ने जी एतने से कनका कम दूर है ना ठीके छै एके रंग छै दुनू एके रंग हमरो बुझाइ बुझाइ छै हँ हँ बुझाइ देखिए छै यौ देखिए कैमरा बुझाइ छै कि नहि बुझाइ छै हँ बुझाइ ठीक छै? छै ठीक छै ठीक छै बुझाइ छै हल्का हल्का जेल से निकला शेर शेर के बदले चलू ने आब तऽ दर्शक बंधु देखै छियै ई सब जोगाड़ेसँ काज भऽ रहलै हन कियाकि शूटिंगमे बहुत सारा चीज रहल जे उपलब्ध नहि रहल लेकिन ओकरा हमसब जे छै से केनाहितो कऽ चीजके जे छै उपलब्धि कऽ कऽ हमसब शूट करैत रहै छियै की बम्बइ तऽ छै नहि जे फिल्म सिटी तऽ छै नहि जे एतऽ जेल रहतै थाना रहतै हर चीज लेकिन हमसब कोशिश करै छी आबैवला समयमे हर चीजके छोटा छोटा एक लोकेशन बनाबी आओर देखाबऽके कोशिश करू कैदी निकलि कऽ भागि नहि जाइयो कहीं बस इएह तरहके ब्लॉग देखबाक लेल हमर सबके यूट्यूब चैनल से बनल रहब आओर नीक नीक ब्लॉग वीडियो देखैत रहब इएहके साथ जय मिथिला जय मैथिली मैथिली।